छै एही पर हमर मन जे गरम होइए ने दए दी हम निछो सटका। ए ए खेबो करबै हरदम जे ओ आना कखी लए कऽ मुँहमे अलता लिपस्टिक जे लगबै छ, एको रति लाज शरम छ कि नहि छ? बेटा के हमरा खा गेल ह अहाँके नहतन। आ कुलक्षणी केना के छी हम से कहथिन तऽ हमरा। आबिते आबिते तू हमरा बेटा के खा गेल हैं, तोरा मोरल नहि भेल ह? हम केना के खा गेलियै हिनकर बेटा के? जकरा जाय तुरु रहै छै मरे के सएह तऽ तुरु मरतै ने। सएह थोड़ी तुरु ककरो मरै से छै। मरि जेतै, ककरो एना से मरै छै। साइ खौकी बनले आ भाइ खौकी नहि बनले तऽ भाग भाग। नहि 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 रह देबो घरमे, चल निकल, चल। ए बरो त बेटे न त पुतौ कता त भाग भाग घर घर त भाग। कतऽ निकलबै, कतऽ निकलबै? अतरे दिना कहै छियौ कुछो नहि करै छलै। आइ हमर बेटा मरि गेलै या केहन हम प्यार से एकरा खिबै पिबै छलियै या आइ हमरा मुँह लगल जवाब दिअ लगली या। एक बेर धक्का मारल एकटा तऽ गिरता, बजल के तऽ फर फर बजै छै। एकटा बुढ़िया रहै, उ मरि गेल। छोटका बेटा विदेश में यऽ। एना करैत हेथिन तऽ बियाह करबै तब ने, जकरा से हमरा किछो फायदा नहि। तऽ निकल ने, चल ने, चल ने कहै छै। सुनै ने किया छी हे? बड़का सुनै ने किया छी? कथी सुनबै हम? कथी सुनबै? बहरा ने। कथी से बहरा हेबै? बहरा ने। नहि हेबै। कुलक्षणी बहरा हम कुलक्षणी छियै। कुलक्षणी ई नहि। जरूरी नहि छै हमर घर वाला मर जेतै तऽ मुँह लगल, मुँह लगल की, मुँह लगल की जवाब करऽ लगली? मुँह लगल बहरा नहि राख, नहि रह देबो तऽ बेटे ने तऽ पुतोह करा देबा। हम नहि जेबै, कतऽ जेबै? कहै छै सुनै नहि किया छी? बहरा ने तू। नहि जेबै हम, नहि जेबै। जतऽ जाइके हेतौ ततऽ चल। आब हम कतऽ जेबै एहिठिना? ई अधिकार नहि छै महिला के। आ विधवा भए गेलै तऽ एकर मतलब घर से निकालि देतै। जाइ छियै, नहि जीबै आब। जाइ छियै हम बिख खा कऽ फाँसी लटकि कऽ मरि जेबै आब। की भेल अपनेके? नहि किछो भेलै, जाउ ने, अपन काम करू ने। नहि, हमहूँ एकटा भर भला आदमी घरके बेटा छियै। अपना लिए बुद्धि भगवान हमरा देने छै। अहाँ कहलियै बिख खा कऽ मरि जेबै, नहि जीबै आब, जिन्दगीके कोन जिए कऽ हम की करबै? सुनलियै तऽ हमरा नहि रहल गेल। की समस्या भेल यऽ से कहू ने। एकटा कहलू ने, अहाँ नहि बुझू, जाउ चुपचाप एतऽ एकटा सँ। पत्रकारो रूपमे हम पत्रकारी करै छी। यहाँके कोनो एहन समस्या छै तऽ हम पत्र पत्रिकामे छापि देबै। जाउ एतऽ सँ। अहाँ कहै छी ने हमरा से नहि बात करू। बिख खा कऽ मरि जेबै, ओहिसँ जिन्दगीके उधार भेट जायत? हँ, मिल जेतै। हम कुलक्षणी छियै तऽ नहि मिलतै? कुलक्षणी केना के छियै से हमरा कहू तऽ। लोके कहने भए जाइ छै कुलक्षणी? हँ, कहै छै। हमर ससुर कहलकै कुलक्षणी छी तू। ससुर कहलकै कुलक्षणी तऽ भए गेलियै कुलक्षणी? ओकर देखेतै रस्तो ने देखेतै हम कोन कर्म केलियै, केना केलियै कुलक्षणी छियै। हँ, कहै छै जहिया से बियाह करके एली तहिया से हरहर खटखट होइत रहै घरमे। तब की कहै छै, हमर बेटा मरि गेलै, तू कुलक्षणी जी, तोहर पैर आबिते आबिते घरमे तऽ घर खराब भए गेलै। ए, यहाँके घरवला मरि गेल छै, यहाँ विधवा छी? हँ। ताहि पर धक्का मारि कऽ घरसँ बाहर कए देलक यहाँ। तऽ मनमे ठानि लेने छियै हम जे फाँसिए लटकि कऽ मरि जेबै कि बिखे खा लेबै? हँ, मरिए जेबै आब, जी कम करबै कथी? आखिर मे हमहूँ तऽ काँचे कुमार छी। आब मन राखैके लागी कहि दै छी। आब जे अइ, सुनू ने, एकटा गप हम कहै छी, मानबै हमर बात? कहू ने। जे फाँसी लटकि कऽ मरबै, बिख खेबै, देखियौ यहाँ आरके अखनी कोनो उमर नहि भेल छै। कोनो घर परिवारमे बढ़िआँ घर ताकि कऽ बियाह कए लेबै, घर बसेबै। यहाँ आरके अखनी कुछो नहि छी यऽ उमर। नहि करबै हम कतहु बियाह। ओहोठिना बियाह करबै, वएह लिखल रहतै, फेर वएह हेतै। हमरा नसीबमे जे लिखल छै से के टालतै? कोनो जरूरी नहि ने छै। आ एक ठिनासँ दोसरो ठिना करबै तऽ घरवला यहाँके खतम भए जेतै, मरि जेतै, से शंका होइए तऽ चलू तऽ हम करबै बियाह। हमरासँ करबै बियाह? नहि करबै हम केकरो से बियाह। मरबै तऽ हमही ने मरबै, यहाँ नहि ने मरबै। हम नहि चाहै छी हमरा वजहसँ ककरो आओरके जिन्दगी बर्बाद है। हमर बाप आर के भैया आर के भौजी आर के कतौ कुछो नहि कोनो बात व्यवस्था यहाँ के साथ में नहि बजतै अल्टर बात एकटा नाम छै तऽ हमरो बाप पुरखा के नाम छै समाज में अखनिए जिंदगी के आस छोड़ि देबै तब तऽ कोनो मतलबे नहि भेलै जिंदगी के जब करबै बियाह तब बाजू चलू बियाहे कैये लेबै कथी लए कानै छियै कानै छियै कथी लए एहिसँ ऊपर हम की कए सकब से कहू हमरो शादी नहि भेल यऽ हमहूँ कुमारे छी आइ बुढ़बा के देखा दै छियै हम वही गाम में बियाह करि कऽ करबै हँ चल चलू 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 हम अखनी हम बियाहे कए कऽ चलि जाइते रहबै अपने घर डायरेक्ट रे कोन छी रे नटवर रे रे नटवर कोन छी बाबू हो हाँ रो कोन छी आब बैठ आब हे हमरा लड़ल रे बाप केना छौ ओ छौड़ा के देखे छ एना से आबै छ ओना जाइ छ एको बेर नीचे न रहै छै के रे बाप रमखेलना की सब करे छै आइ काल्हि हमरा कोनो पता नहि छौ एकटा काम धंधा नहि देखे छै एना से आयल भैया हो हाँ। आबै छै राज बिराज से हाँ चलि जाइ छै विराट नगर हाँ। एना से ओना करिते रहै छै हर समय एकटा बात कह दे बाबू हो हमरो लए 4 दिन से नहि एलो एको बेर मुँह नहि देखलियो बा बाबू हाँ हमरा बुझना से ओकर विवाह कए दह विवाह क्या दी फेर लड़कियो कतौ देखबी तब न रहब तू ऑर्डर दे ना हम जेबै ने लड़की देखे ले तोरा हेतऽ जायल तऽ लड़की देखी कन खानदानी नीक घर के भए जेतै तऽ कए लेबै ने आइ देख ओकरा देखै छियै जुग जमाना छै गड़बड़ से तऽ काल्हि कतऽ की कए लेतै नहि कए लेतै तकर निश्चित छ नहि बहुते तऽ कहै तऽ ताहि दुआरे ओकर विवाह तू ऑर्डर दे हम तुरंत जे छै से सेटिंग कए देबै तऽ पहिने लड़की देखही तऽ क्या लेबै ने केने से छुट्टी छौ ने आब ओहिसँ कर नहि पढ़लको लिखलको तऽ लोकके की लेतौ एकटा काम नहि देखै छ बाबू से तऽ हम असगरे हमरा आरके दुआ परानी करैत करैत तंग छियै 4 दिन 5 दिन से कोना दिन आबै छौ कोना जाइ छौ तो हम वएह कह देखै तोरा छियौ। भेंटो टा नहि भेलै हमरो नहि भेंट होइ छौ ओकरा आबऽ दह आ ओकरा से बुझि ले जे रे हम विवाह शादी के तालमाल करै छियै तू विवाह कए ले हेतै तऽ आ आइ काल्हि देखै छह ने ओकरा हम देखैत रहै छियै तालमाल एना से ओना ओना से ओना कखनो एना फोन घुरबै छै कखनो ओना घुरबै छै एना थाहे ने लगैत रहै छै ओकरा की करबी आबऽ दे बुझली गेल छौ कतऽ किया ने गेलियै कतऽ गेला नहि गेला तऽ ओकर ओकरा ठेकान रहै छ ओकरा हम नहि- तोरे खातिर छोड़ि दै छियै छोट भाय ओकरा छियै की हम आबऽ ले ओते टोचर देब नहि, आबऽ दही वएह ठीक हेतौ करबी की से कर आबऽ दही अहाँ कहै छी कि हमर घरमे बड़ नीक छै लोक एहन नहि हमरा जाइते जाइते ने मतलब किछो भए जाइ है जानिते छै हम कुलक्षणी छी कुछो नहि छियै हे ओ सब एकटा मनके भरम छियै हम जे चलि जेबै ने घर नहि हमर भैया नहि भाभी नहि पापा हमर एको दाबि जे बजै तब यहाँ कहब आ बजबो करतै तऽ तत्काली बजतै ओहि रूपसँ नहि बजतै फेर सिलेंडर भए जाइ छै शिक्षित छै हमरा घरमे पढ़ल लिखल छै हमर बाबू आर सएह तऽ देखब तऽ मेहनत मजदूरी स कमाबू नित कहू राम राम यो कियो न छोटका कियो न बड़का।